खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। आइ हम बड़ खुश छियौ, जनै छी कैला? बाबा धाम जबै। सावन में सब लोग जाइ है बाबा के जल चढ़ाब, हमहूँ जबै, तोरो ल चलबो, तहूँ चलिहे की? आ तू अकेले छे, तोरा संगी के सेहो आनि देबू बाबा धाम से, तूहू दुनू गोरा खेलिहे की? बड़ी खेल छी धिया पुता जका। अब अकेले छलिए की ना? हाँ हाँ। कहलिए कनिका खेल दै छी। अच्छा की बात, आई बड़ी सेज धेज के जैसे अहीं के पैरा तक छलिए। हमर पैरा? हाँ। कथी ला? कहलिए की हाँ। अपना टोला में हाँ। सब कोई बाबा धाम जाए है। सब बुड़बक है ना? ये बसो बना लेलकै। हाँ। अपना दुनू गोरा चलू ना। हाँ, तो हमरा फुर्सत है, अपनो दुनू गोरा चलू ना। हम चलि जेबै तऽ काज के करतै? अहाँ नहीं जबै? नहीं, हम नहीं जबै। तऽ एना करू ना, सब जनी जाइत सब अपना टोला के जाइ है, पाइ दऽ दू ना, हम चलि जायब ओकरे सब संगे। ए मुँह बड़ चिकन, पाइ दऽ दू ना, हमहूँ चलि जायब ओकरे संगे। बेसी तामस नहि रह, कहि दै छियौ। पाइ नहि देबी तऽ केना जबै? बिना पाइ के कतऽ जाइ लोग, कहू ना? खाली हाथे कतऽ जबै? हमरा ला पाइ नहीं है, कहाँ से दियो? वही टोला के लोग जाए है, कपटोल वाली दीदी सब जाए है, हमरो दियो पाई, हम जबै। धैले होती पाई है। ना है पाइ, कहै छी तऽ नहि सुनै छी। हमरा नाम में पाई नहीं, अपना बहिन बहनों के दैला पाई हबे, सबके दियाला पाई हबे। कहि दै छियौ, हमर बहिन बहनोई के नाम जे लेले ने, समझ जा केहन हम आदमी छी से। कथी हमरा लागे लुत्ती छुची लागल हो, लुत्रियाबा एते कमाई छी, की करै छी? आ देह में घुन लागि गेल हबे हमरा नामे, आ भाई बहिन भौजाई सब लागी ढौआ रही अहाँ के। बजबे तो बजबे तो बजबे तो बजबे तो बजबे तो हैं? बजबे तो बजबे तो। गमाई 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 गए। लहरा के देलियै, जैसे जे काम कबो नहीं करे के उहे काम कतू करब, उहे काम कतू करब, जिम्मेदारी ही जे। हाँ, बाबा धाम जाएगा। जो न, जो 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 न, जो न। जखन से फेर तोरा मारि देलको हैं? अभी कथी ला मारलको तोरा? पाई मंगलिए, कहलिए बाबा धाम जाए लागी पाई दू, सब गोरा जाए है। कहलिए अहूँ जरे चलू, तो कहल कि हम नहीं जाए। तो हम कहलिए दीदी सब जाइए, हमरा पाइए दऽ दू कि ताई लागी दऽ के मारऽ लगलै। देखैया सब एकरा दिन रात के एकरा आदत भऽ गेलै एकरा मारे के हैं। आ पैसा केना देतो हैं? तोरा कतऽ से पैसा देतो? चौक चौराहा पर दूगो चार गो छोरा साथे एन्हर ओन्हर घूमतो आ कि तोरा पैसा देतो हैं? एक नंबर के लबड़ा हो, आ हरदम जे मारत रहे हो से तू केला बर्दाश्त कर सकिलन? तू धऽ कऽ हमरा सबके तहन घरे वाला ने तहन लटकिए जेतियै बजर खसुआ के। कहियो जे एगो पाइ मंगे छी कोनो चीज लागी तऽ लुतरियाबा कहैत रही हमरा लागी पाइए ना आबे, पाइए ना आबे। हे भगवान, जखन तखन एकरा मारि बैठैत रही, बाप रे बाप, जेना बुझाइत रहे कोनो कतौ बाबाजी के घंटी है आयल आ कतौ से बजा देलक। मैं दिन रात ओनाहिते करै छौ तोरा साथे हैं, आ तू ना कुछो कहै छ हैं? कथी करिए हम? तऽ यहाँ में लिए कहे लागी देखै छी बाबा धाम जेते के इहो सब जेते कि तूहो चलता साथ में तऽ कते निमन होतिए हैं? ओकरा नहीं कहल होगा? नहीं जेबे हम, खाली हाथे कतऽ जाओ, हमरा खरम भाग में। सब कमा कमा के तऽ लुटाबे हो, तऽ तोरा कतऽ से देतो? हे भगवान, कथी करू गे दैया सब? तऽ कखन तो नहीं एकरा कनि बढ़िया से रखै है, जखन से कतौ से आयल बजा देलक। हे नहीं काना, नहीं काना, उठा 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 ना तू, एकटा बात हम कहै जेबे छियै। जाओ अहाँ दीदी, हम नहीं जेबे। तू उठा ना, एकटा बात कहै छियै। हम जेबे जाओ। केने है, नहीं तो हम सब तो दुनू हाथ लटकिए जेती बदल खसवा के। भौजी बजबो न करै छी, कहने छलियै बस के टिकट रोका देबे के लागी। भौजी भौजी जा कहने छी कथी भेला? की कहू बौआ, बाबा धाम जाय ला पाइ मंगलियै, धऽ के मारऽ लागल। फेरो मारलक ओ अहाँके? कहियो जे भौजी हमरा उ चक्कर में जे पड़तै आ गाड़ी के दांत हम तोड़ देबी ओकरा। ना ना कहू तऽ एहन सुंदर घरवाली के उ बेदर्दा के केना मारल भेलैया? आँय एको रत्ती ने हाथ कलपलियै ओकरा। की जाने गेलियै हम, कलिपती तऽ मारबे करते। भौजी अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के जे बाबा धाम में जते खर्च होत ना आ जे जे लेब सब खर्चा हम देब। भौजी अहाँ चलू। नहीं है बउआ, हम अहाँ संगे नहीं जाए। अहाँ चलू ना भौजी, अहाँ के टेंशन कोन बात के होइया रे, सारा खर्चा हम देब। अपन घर वाला हमरा लैये नहीं जाइयो, हम अहाँ जोरे जाओ, हमरा नहीं निक लागत बउआ, हम नहीं जेबे। तो हम कोनो गैर छी भौजी रे, अहीं के न पड़ोसिया छी, देवरे न लागब हम। आय चलू ना। हम बुझै छी बउआ अहाँके बात, लेकिन हमर मन नहीं मानत एहन बात में, हम नहीं जेबे। भौजी अहाँ के मन केला न मानत, हम कहै छी चलू, अहाँ टेंशन न लिउ, चलू। नहीं जेबे, नहीं जेबे। एना करू भौजी, ओकरा एक दिन दिउ मुँह कान फोड़ि के। हाँ ये बउआ, अब हमरा कचलाई गेल सहैत सहैत, आब हमरा बर्दाश्त नहीं होइया। पिटू ओकरा, खूब पिटू। आज ओकरा मारबे ना हमर करेजा एते टाके होय, छाती जुराय त हमर मारू ओकरा मुंडौसा के बजर खसवा के। ठीक है भौजी, अब अहाँ कहि देली ना तऽ देखियौ ओकरा हम की करै छियै। ठीक है मारू। कोनो बहाना बना के अब ओकरा हम थुथना फोड़ि दै छियै। कहू तऽ एगो अहाँ छी रे, हमरा सबके जे घरवाली रहितै तऽ ओकरा हम हाथ पर धऽ के आरती करतियै, आ एगो ऊ है जे जब भी तभी अहाँके मुँह कान फोड़ि दैया, 2 बजे रातिमे तऽ भोरमे तऽ दिनमे। की कहू बउआ, एहन हम संसार में नहीं देखने चलिए, हमरा नहीं बुझाइया केकरो घर वाला होती। कहियो की कह, 2 बजे रात में उठ के भूख लागल, भात कर न बोलू। ऊ हाँ। बताओ तो वो आदमी है कि राक्षस है? 2 बजे केकरो भूख लगतै? वही एना करू ना भौजी, छोड़ दू ओकरा, छोड़ दू। छोड़ के ना दिए बउआ, कहियो 12 बजे रात में कथी के चाय पिए बनो न बोलू। कहू तो ओकरा लाम भाई रात जगले रहिए, आ जखने जे नहीं कहबे कि दो के मारे लगे। दूर अहाँ नहीं जेबै? नहीं हम जाए। हम तऽ कहै छी भौजी अभियो कि अहाँ चलू, अहाँके सारा खर्चा हम देब, जते खर्चा लगती से सब हम देब। बुझली बउआ, अहाँके हमरा पर माया लगियो तऽ हमरा कहलियै, मुदा हम नहीं जेबै। तऽ ठीक है लियौ, हम जाइ छी। काका जा। हाँ बुआ। प्रणाम करै छियौ। प्रणाम प्रणाम। की भेलो कह? ओ तू हाँ राजनीति करै छा कि झूठे के घूमित रहै छा? रे राजनीति नहीं करै छी हम, की कथी करै छी कह ना। कुछो जे होइ छै टोला मोहल्ला में से बात मालूम हो कि ना हो? से तऽ नहीं मालूम हवे, ओ तऽ पूरा टोला के केना मालूम हवे, कहबे तब ने मालूम होय। उ ना खबसूरता भैया। हाँ, हाँ। वो अपना घर वाली के मार मारे छो, मत पूछा काका। हे एनी टाइम बेचारी के आँखि में से आंसू न रहे छै सुखल। केना के मारे छै? जब भी तभी 2 बजे 3 बजे रात में लगे छै पीटे, काका। एना खाई पीटलकै। हाँ प्रणाम। प्रणाम। सही बात कहे है बउआ, प्रणाम। एते मतलब की कहियन, टोला मोहल्ला पूरा घिना के छोड़ देने है। जखन तखन चिचियनाइ के आवाज सुन सुन के हमरा सबके कान पकि गेल। एक नंबर के लफुआ है वो। नहीं नहीं ओहन के ठीक करऽ पड़तै। आ बुझले ने? ओतबे काका नहीं, हाँ। उ भरि गाँव घुमि घुमि के मारि पीटे लागी बिन बिन रहै छी करी तू खबसुरता। सच में कहियो, ई सच में ई बात कहियो। नहीं नहीं नहीं, ओकरा तऽ छोड़बै नहीं, बुझले ने? चारि गोरा में बैठा कऽ आ ओकरा तऽ एते झाड़बै जे कथी कही। 2 बजे रात के जे सुतल आब हल्ला जे होइ जाइ तऽ उठे पड़ैया। आ कखन तो बजेथिन ने ओकरा। हाँ। तो ऐठले बोली बस। ऐठले बजबै। एकदम पूरा ऐठले। ऐठले के बुझातो कि सीधे खून कऽ दी ओहन आदमी एना ऐठ के बोलतो, खाली ऐठे के रहै छै, चल अगरा आइ। बुझी तऽ आ हमरा सब लग कुछो नहीं बजै छै, चुपचाप रहल। तब तू ओकर तू चाइले न देखने छो, ओकर चाइले न तू देखने छो, एक नंबर जरान थी उ, केकरो धुआ न सोहाय छै ओकरा, तेहन आदमी ही उ। नहीं, ओकरा ठीक करबै। ओकरा ठीक करही पड़तै।